अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक के पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। जापानक प्रधानमंत्री साने तकाइची 103 जुलाई 2026 धरि अपन पहिल आधिकारिक यात्रा पर भारत में रहती। एहि दौरान ओ 16हम भारत जापान वार्षिक शिखर सम्मेलन में हिस्सा लेती आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संग द्विपक्षीय वार्ता करती। अपने के जनतब दऽ दी जे एहि यात्रा के मुख्य उद्देश्य दुनू देशक बीच रणनीतिक, आर्थिक आ तकनीकी सहयोग के नव गति देनाइ अछि। बिहार विधान परिषद के 10 टा नवनिर्वाचित सदस्य 1 जुलाई के पद आ गोपनीयता के शपथ लेता। सबक नजर भोजपुरी स्टार पवन सिंह आ मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत कुमार पर रहत, कियाकि दुनू पहिल बेर एमएलसी बनि रहल छथि। नवनिर्वाचित सब सदस्य के शपथ ग्रहण समारोह आई साँझ 4 बजे विधान परिषद के उप सभागार में होयत। अपने के जनतब दऽ दी जे आयोजनक सब तैयारी पूरा भऽ गेल अछि। खान सर केर नाम सँ लोकप्रिय फैजल खान केर मंगल दिन पटना सिविल कोर्ट सँ बिहारक प्रख्यात शिक्षक रोशन आनंद के संग जारी कानूनी विवाद के संबंध में अंतरिम राहत भेटल अछि। खान केर अग्रिम जमानत याचिका के सुनवाई करैत कोर्ट हुनक गिरफ्तारी सहित कोनो भी जबरदस्ती केर कार्यवाही सँ 3 जुलाई धरि सुरक्षा प्रदान कयलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे जांच अधिकारी सँ और दस्तावेज मांगलाक बाद कोर्ट कार्यवाही के अगला तारीख धरि स्थगित कऽ देलक अछि। सुप्रीम कोर्ट 2025-26 इथेनॉल आपूर्ति वर्ष लेल मौजूदा इथेनॉल आवंटन यानी कि कोटा के प्रणाली के संबंध में यथास्थिति के कायम रखे वाला अंतरिम आदेश जारी कयलक अछि। सुप्रीम कोर्ट केंद्र सरकार आ सार्वजनिक क्षेत्र के तेल विपणन कंपनी के याचिका पर सुनवाई करैत ई अंतरिम आदेश पारित कयलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे ई याचिका कर्नाटक हाईकोर्ट केर आदेश के चुनौती देने छल, जाहि में तेल कंपनी के निर्देश देल गेल छल कि ओ एगो इथेनॉल निर्माण फर्म केर मौजूदा आपूर्ति वर्ष के लेल अपन इथेनॉल कोटा बढ़ावे केर मांग करे वाला आग्रह पर विचार करे। बिहार विधानसभा में विपक्ष के नेता तेजस्वी यादव एक बेर फेर सं देश में बढ़ैत महंगाई के लऽ के एनडीए सरकार पर तंज कसलनि। ओ टिप्पणी कयलनि जे राजग के कार्यकाल में जनता महंगाई के बोझ सं डगमगा रहल अछि, मुदा सरकार हुनक दुर्दशा सं उदासीन अछि। एक्स पर तेजस्वी यादव लिखलनि जे टमाटर, प्याज आ आलू के दाम बढ़ला सं आम आदमी के जीवन दयनीय भऽ गेल अछि। पेट्रोल, डीजल आ एलपीजी के दाम पहिने सं घर के बजट में बाधा पहुंचा देने छल आ आब जनता मसूर, आटा, सब्जी आ खाना बनाबै वाला तेल जकां आवश्यक वस्तु के बढ़ैत दाम के कारण परेशानी में अछि। Supreme court Bharat Tiwari encounter मामला के सुनवाई करे सं मना क देलक अछि और याचिकाकर्ता के पहिने हाई कोर्ट सं संपर्क करे के सलाह देलक अछि। अधिवक्ता विशाल तिवारी मुठभेड़ के फर्जी बताबैत याचिका दायर कयने छलाह आ सीबीआई जांच केर मांग कयने छलाह। अपने के जनतब दऽ दी जे याचिका में एहि में शामिल पुलिसकर्मी के खिलाफ प्राथमिकी दर्ज करबाक मांग सेहो कयल गेल अछि आ सुप्रीम कोर्ट के सेवानिवृत्त न्यायाधीश के देखरेख में जांच करबाक आग्रह कयल गेल अछि। आजादी के अमृत महोत्सव भारतीय रेलवे बिहार में यात्री और माल ढुलाई क्षमता के बढ़ावे लेल 499 करोड़ के मानसी सहरसा रेल पटरी दोगुना परियोजना के मंजूरी दऽ देलक अछि। 44 किलोमीटर सँ बेसी लंबा डबलिंग परियोजना सँ एहि मार्ग में भीड़ कम होयत, लाइन क्षमता बढ़त आ गहूम, मक्का, सीमेंट, खाद आ चीनी सन आवश्यक वस्तु के परिवहन में सुविधा होयत। 3 दिवसीय 54म मिथिला विभूति पर्व समारोह 22 नवंबर सँ होयत। आयोजन के रूपरेखा तय करबाक उद्देश्य सँ सोम दिन संझुका पहर विद्यापति सेवा संस्थान के आम सभा के बैसार संस्थानक प्रधान कार्यालय परिसर में भेल। संस्थानक अध्यक्ष सह कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के पूर्व कुलपति प्रोफेसर शशिनाथ झा के अध्यक्षता में आयोजित आम सभा के बैसार में प्रत्येक वर्षक भांति एहू साल कवि कोकिल विद्यापति के निर्वाण दिवस कार्तिक धवल त्रयोदशी तिथि तदनुसार 22 नवंबर सँ 3 दिवसीय समारोह आयोजित करबाक निर्णय लैत सफल आयोजन के लेल विभिन्न समिति के गठन कयल गेल। दरभंगा हवाई अड्डा पर सोमदिन दूटा विमान में आयल तकनीकी गड़बड़ी के कारण उड़ान परिचालन प्रभावित भेल। एकटा विमानक टायर फाटि गेल आ दोसर विमान में तकनीकी समस्या के कारण एयरपोर्ट पर पार्किंग के समस्या भ गेल। एहि चलते दिल्ली सँ दरभंगा आबि रहल इंडिगो के फ्लाइट के करीब 20 मिनट तक हवा में चक्कर लगबय पड़ल आ बाद में ओकरा पटना हवाई अड्डा पर डाइवर्ट क इमरजेंसी लैंडिंग कराबय पड़ल। अपने के जनतब दऽ दी जे स्थिति सामान्य भेलाक बाद विमान के दरभंगा पठा देल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।